जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द। तऽ अहाँ सबके एगो चीज देखा रहल छी और एतऽ बहुत छै का ओ चीज, तऽ सोचलियै कि अहाँ सबके देखा दै छी। सबसँ पहिले तऽ हम अपन साइकिल देखबै छी। ई देखियौ, ई छियै हमर साइकिल। आओर जे जे गोटा हमर चैनलके सब्सक्राइब नहि केलियै हन, प्लीज सब्सक्राइब कऽ लेम। आओर अहाँके अहाँ तऽ देखबै छी की छै का। ई देखियौ, ई जे देख रहल छियै ने, ई बड़का बड़का ई आन पवन चक्की छियै। एहिसँ बिजली उत्पादन होइ छै। ओतऽसँ चालू भेलै, बहुत एरियामे फैलल यानी लगभग लगभग नहियो कुछ तऽ 20-25 किलोमीटर एरियामे फैलल यन। आओर ई पूरा जे एरिया देख रहल छै, ई लगभग लगभग तूतीकोरिनके आसपास छै। एतऽसँ तूतीकोरिन बरसँ बर 25 से 22 किलोमीटर दूर हेतै। आओर अहाँ सब देख सकै छियै कते माने छै ई पवन चक्की। बाप रे बाप, मझिला छोटका बड़का सब यन। आओर ई सबसँ बड़ा छै, ई जे देख रहल छियै सबसँ बड़ा। तऽ केना लागल वीडियो, कमेंट कऽ के जरूर बताबियौ। ई हमर भाषा जे बोलि रहल छी, ई छी हमर मदर लैंग्वेज, यानी मातृभाषा मैथिली। समझि गेलियै ने अहाँ सब?